हम तऽ कहलियै जे रास्ता में टेंट देखबै ओतै चलि जेबै। नहि नहि, टेंट में नहि जाके छै, रेस्टोरेंट में जाके छै। प्याज, अचार आ चटनी दऽ देला। अखन जा रहा बड़ धनिया पत्ता खेलियै। वाह, ए पूरा भाई देखा जेना देसी मंगलक है। या कॉपी पढ़ि लेतहक तऽ ई नहि भेटत। ई कॉपी नहि पढ़लहुँ तेँ एते बढ़िआँ खेनाइ भेटल। माउसके जे बुट्टी छै से बड़ी मुलायम छै, सिद्ध भेल छै नीकसँ। अनकर पाइमे भाय भात खेबक तऽ बुझेबक खीर खा रहल छी। 400 टका लेला। देखियौ, 475 छै, 75 रुपया कॉन्सेशन भऽ गेलै। ई तऽ ढाबोमे नहि खुआबै एते सस्ता। नवका चीज देलियै यौ। ई जे खेबै अहाँ, अहाँके चॉकलेट जकाँ लागत। ई चॉकलेट फ्लेवर छै। ई वीडियो देख कऽ लड़की सब आबिओ जायत अहाँके। हँ, ओकरा सबके चॉकलेट से बेसी प्यार रहै छै लड़की सब। मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और अखन हमरा संगे छथि बड़का भैया। आइ अजुका खर्चा देबो ने हो। आइ आइ यहाँ पार्टी देथी। जे सब व्लॉग देखै छी गाम के, सब बुझि जइयौ विशाल भाई पार्टी दऽ रहल छै। पार्टी भाई देथिन। केना हम देबै? गाड़ी के तेल के पाइ तक ही देलकै। आब एहिसँ बेसी की कहू आब, बुझलियै? लऽ चलै छी अहाँ सबके कतऽ, जते बढ़िआँ भेट जेतै ओते खा लेबै ने भाय? हँ, जतऽ बढ़िआँ। एखन हमसब अहिना कते बाजै छै? बस 10 बाजि कऽ 13 मिनट राति के भऽ रहल छै। देखा दै छी, बाजि कऽ 13 मिनट राति के भऽ रहल है। आ रोड सबमे आब बढ़िआँ, इम्हर बहुत बढ़िआँ डेवलप भेलैया रोड सब। देखै छियै, देखियौ, काफी सुन्दर रोड बना देलकै ने विशाल भाई? ई सब डेवलपमेंट नीक छै। बढ़िआँ लागै हँ छै। अखन इम्हर तऽ नहि बेसी झलकदार बुझाइ, आगाँ बड़ी लहकदार रोड छै। आ अखनो भाय 10 बजे साइकिल लऽ कऽ बौआइ छै, 10:15 बजे रातिमे। रोड बढ़िआँ। देखियौ यार, रोड स्टंट करल। आ देखो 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 देखो, यहाँ हीरो के बस ई रोड अहाँके देखा रहल है। आब देखियौ अहाँ सब रोड के पूरा रिफ्लेक्टर लागल छै। मतलब मधुबनी ला ई बहुत बड़का बात छै। कोन गाँव छै? कोन गाँव? कोन गाँव छै? कोन गाँव छै? रामपट्टी। रामपट्टी। देखियौ यार, सब भाईजी सब एते राति में अहाँ सब हमहूँ बियाह में जाइ छी। हमहूँ बियाह में जा रहल छी। शॉर्ट वीडियो कनि बनवा। बजे राति में रामपट्टी में रोका लेला। देखियौ, सब भाईजी हुआ, गाड़ी हुआ है रोड पर। हम जाइ छियै मांस खाय लए कतौ, बुझल? सही में जाइ छियै। हमरा संगे राति बिराति नहि, लेकिन रातिो में बुझौ 10:30 बजे राति में लोक रोका के की पूछलक सवाल अहाँके? कतऽ जाइ छियै, ककर बियाह में जाइ छियै? कतऽ से अबै छियै? कतऽ से अबै छियै? कतऽ रहै छियै? जेना मीडिया रहै, 10 10:15 बजे राति में। आब तऽ 10:30 भऽ गेलै। हम तऽ कहलियै जे रास्ता में टेंट देखबै ओतै चलि जेबै। नहि नहि, टेंट में नहि जाके छै, रेस्टोरेंट में जाके छै। टेंट नहि, रेस्टोरेंट। ई रामपट्टी चौक पर छै, देख ले सकै छियै। कवि कोकिल कथी छै हो? कवि कोकिल विद्यापति द्वार। पूरा बियाह के लगन के दिन छै, एकदम टाइट में। भोजन एते करबै। रांटी रोड में छै, रांटी से मधुबनी जाइ छियै, बाबू साहेब ड्योढ़ी लग। हँ, देखियौ, सबटा प्रचार कऽ लेल। हँ, दरबार। हिनका लग एक दूटा चीज अहाँके भेटत। एकटा ई I love Madhubani. एतऽ अहाँ अगर नवका छौड़ा छी तऽ फोटो घिचा सकै छी। हँ, इम्हर इम्हरो बनेने छियै। इम्हर हैप्पी बर्थडे वाला बनेने छियै। इम्हर हैप्पी बर्थडे वाला बनेने छथि। अखन हम अपन गाड़िएके बर्थडे एतऽ करा देलियै। अच्छा, देखियौ, दरबार रेस्टोरेंट चलो सेहो लिख देने छै। चंपारण मटन, नंबर तंबर सबटा। बाकी अंदर लऽ चलब तऽ आओर कारबार देखा देब। झूलो झूलि सकै छी, इहो व्यवस्था छै। बच्चा कानिया तऽ एक बेर बैसा कऽ डोला दियौ तऽ ठीक छै। लेकिन ई कछुआमे पाइ बचा लेलखिन। हर कछुआ छै पोखरि पर। आओर दऽ देब हम अहाँके यौ। एना है भाइजी, इएह सब अहाँके देखा कऽ 100 रुपया बेसी जोड़ि दै छै। हम एलहुँ हँ रेस्टोरेंटमे तऽ किताब देलक तऽ हम नहि पढ़लियै, लेकिन हैया ई पूरा किताब पढ़। हम कहलियै सीधा मासु भात दिअ आ ई किताब पढ़ऽ लगलै। पढ़ऽ लगलै किताब। हे देखियौ, हे देखियौ, इएह जे पढ़ेमे ने पढ़ने रहितऽ तऽ डॉक्टर इंजीनियर बनि गेल रहितऽ भाय। यौ भाय। हम जे पढ़ै छियै से पढ़ऽ दे। अखन ई पढ़ै छै जे चाउर उज्जर होइ छै कि लाल। बड़का भैया छै, बेसी किछु कहबै तऽ बियाहमे बरियाती नहि भऽ जेतै। आब तऽ अपन गाड़ी छै, ड्राइवर भऽ जेबै। कहबै हमहूँ चारि आदमीके लऽ जेबै आ तेलके पाइ ले लेबो, खाली फ्री कऽ देबो। देबो नहि करबऽ। तोरासँ उम्मीद होइए हमरा। प्याज, अचार आ चटनी दऽ देला। अखन जा रहा बड़ धनिया पत्ता खेलियै। प्याज अथी वाला छौ, विनेगर में जे डुबायल रहै छै। पूरा एकदम लाल। आइ हमरा बुझाइए विशाल भाई हम बियाहके बाद वाह ए पूरा भाई देखा जेना देसी मंगलक है या कॉपी पढ़ि लेतहक तऽ ई नहि भेटत। ई कॉपी नहि पढ़लहुँ तेँ एते बढ़िआँ खेनाइ भेटत। रोटी एकरा कोन रोटी कहै छै भाई? तन्दूरी। तन्दूरी रोटी छै, बटर। पापड़ बुझाइ बसिया रोटी देलकै ने, पापड़ अछि, मांस। आ ई कोन? ई पैकेट अलग पाइ, बेसी पाइ लऽ लेबै सलादके। नहि नहि, फ्री वाला छै। हे, फ्री वाला हुआ छै ओ प्याज। इहो फ्री छै हिनका तरफ से। हँ, हमरा फ्री भऽ सकैए, हमरा मिथिलामे बड़ चीज फ्री छै भाय। अहाँ पहिले कहियौ, अहाँ कनि मोस चाटि कऽ देखियौ स्वाद। अहीं कहबै तहने ने पाइयो देबै। पैसा के बात अलग छै, अहाँ तऽ एहि टेस्ट करै आ चलू ने, पाइ कोइ दऽ देतै, ओहिमे कोन बड़का बात छै? कमाइते हम अहाँ लए छी ने जे कमसँ कम भरि पेट भोजनो नहि करब। एक नंबर छै, शुरू कऽ दियौ। भाय हमर खाइ धाँइ धाँइ घीचऽ लगलै। ई नहि बुझलकै छोट भाय नहि खाइए। कोनो बड़ छोट नहि छियै, एतबा छोट छियै जे बुझियौ जे 3 इंची लम्बाइमे छोट। एकर लम्बाइ बड़ बेसी छै। कहै छै 6-1 छौ ने तोहर? 6-1 हेतै एकर। हमसब 5-10 वाला छी। होटलमे एकेटा गड़बड़ी रहै छै, खाना गरम रहै छै। रहै तऽ ठण्डे छै, सबके गरम कऽ कऽ दऽ दै छै। घर पर हम झोर नहि खाइ छी बेसी, होटलमे खा लै छी। माँसके जे बुट्टी छै से बड़ी मुलायम छै, सिद्ध भेल छै नीकसँ। आ ताहिमे जे दोसर आदमी कोइ पाइ दऽ दै छै तऽ आओर सिद्ध बुझाइत रहै छै। हम तऽ सीधो सीध बुझाइ छै। अनकर पाइमे नहि, अनकर पाइमे भाय भात खेबक तब बुझेबक खीर खा रहल छी। भाइके हमर घोटे बने कर। नहि नहि। नहि तऽ लड़की सब जेना भाई आधा आधा खो लेब, आधा तो तेरा आधा मेरा। अपना सब लड़का छी, हम ई अथी छै, नहि कहै छै मर्द से छै। अल्फा मेल, अखन अल्फा मेल चलैए ट्रेंडिंगमे। माउस जे छै से मजा आबि जाइ छै। लेकिन हमरा संगे अहाँके हम सब बेर भेटब, आदमी बदलि जाइ छै, फाइनेंसर ताकैत रहै छै। अहूँके जो कहियो खायके हुए माउस भात तऽ आबि जाउ। हँ, एक नम्बर। आइ जाय जाय कऽ देलियै अहाँ। 400 टका लेला। देखियौ, 475 छै, 75 रुपया कॉन्सेशन भऽ गेलै। ई तऽ ढाबोमे नहि खुआबै एते सस्ता। ए सी नहि चलबेलियै तैं बुझाइ पाइ कम कऽ देला। नहि नहि, एक बढ़िया करवा देलियै कस्टमर। कम करा देलियै ने तऽ पाइ तैं ने कम लेलहुँ। हमरा सबसँ जानि से कम देला जे दोबारा फेर एबै, ताहि दुआरे नहि यौ। भाईजी, एकटा चीज आओर, हमरा तरफसँ अहाँके कस्टमर एता, निश्चित एता, सब लग जाइ छथिन दरबारमे, तऽ किछु अहाँ डिस्काउंट कऽ देबै हमरा नाम पर कनि मनि। अगर हमर नाम लऽ लेता, कनिक डिस्काउंट कऽ एटा देबै। भऽ जेतै। बुझलियै? कियाकि तहन वीडियो कहबे केलहुँ जे ऊपरवलाके आशीर्वाद तऽ नीचाँवला किछु नहि। तऽ अहाँ अपना सब बिजनेसमे छियै, नीचाँवला अगर एथिन जे कस्टमर आयब, हमर नाम कहबै तऽ किछु ने किछु पाइ छूट कऽ देता भाईजी, एते हम गारंटी। जतबे एकटा पानेके लेकिन छोड़ि देता। कऽ लेलियै। 11 बाजि कऽ 2 मिनट भऽ रहल छै रातिके, अखने टाइम देखल। लेकिन एहि मोबाइल यौ कते बजैया? 11:02। 11:02। आ तैयो भाईजी सब देखियौ, वीडियो नीक लगे ने भाईजी अहाँ सबके? एकदम एकदम भैया। एते रातिमे ताकि लेलखिन, लेकिन हम तऽ आवारा छियै। तू सब एते रातिमे कतऽ बौआइ छह? कनि तेजस्वी यादव के पास गेल छलियै। ओ देखै लए? हम तऽ मौस भात खाय लए। एकदम। हमरा तऽ गरीबी भोजने टा पेटबे की लोटबे। चलू, अखन आओर भाईजी के कनि एक बेर जय श्री राम, जय जय श्री राम। आब हम एहिमे एकटा चीज आओर लगेबै। जय श्री राम तऽ कहिते छियै, हर हर महादेव सेहो कहियौ। अपना सब हर हर महादेव के दुकान कोनो भऽ सकैया बदलि जायत, अदलि जायत, सधलि जायत, लेकिन पानक दुकान नहि बदलि सकैया, कियाकि जहन पूरा मार्केट बंद तहन आलोक भैया चालू। नहीं हो भैया? जब सबका घड़ी रुकता है तब हमारा घड़ी शुरू होता है। तो पूरा शंकर चौक बंद छै 12 बजे करीब, आ तैयो हमरा सब थेथर आदमी पहुँच जाइ छनि भाईजी लग। भैया, अहाँके बंद करैके टाइम ओना कए बजे छै गर्मीमे? लगभग 12, 12, 12:30। गर्मीमे। आ खोलैके टाइम? खोले के टाइम 4 बजे के बाद, 3। 4 बजे के बाद, 8 घंटा के ड्यूटी छै ने। मीठा पान। आलोक भैया। हाँ भैया। सेबैत रहै। देखियौ, बनऽ दियौ, बड़ीटा पान रहै छै आ जोध रहै छै। बड़ चीज बनतै एखन। फुल मसाला के साथ। ई बौआ वाला टिफिन चोरा के राखि ले, एहिमे गुलकंद भेल। नवका चीज देलियै यौ। ई जे खेबै अहाँ, अहाँके चॉकलेट जकाँ लागत। ई चॉकलेट फ्लेवर छै। ई वीडियो देख कऽ लड़की सब आबिओ जायत अहाँके। हँ, ओकरा सबके चॉकलेट से बेसी प्यार रहै छै लड़की सब। तऽ फाइव स्टार दऽ ने दियौ एकटा। दऽ दियौ भाईजी। एगो फाइव स्टार पान मे दऽ दियौ। भाईजी के छै मन, दऽ दियौ। तते चीज देथिन पान मे ने, ठाढ़ भेल भेल माथ दुखाए लगै छै। आलोक भैया। जी भैया। मीठा पत्ता 3-0। पहिले बड़का भाईजी के दियौन, तकर बाद हमरा दियौ। आलोक भैया पानो दोसरे रंग मोड़ै छथिन, गोल कऽ दै छथिन। भूगोल में जे ना आके भाईजी मन कनिका लेकिन हॉल रहत लेकिन मोन हमर सबके भाई तते हल्का छै जे कोनो टेंशन कहलहुँ ने, हॉल आ हल्का एके भेलै। हॉल अलग चीज। अहाँके मैथिली नहि अबैया, मैथिली सुधार करियौ। हॉले के हल्का कहै क्या लोग भाई? हॉले के। हमर सबके मोन तते हल्का छै, सोचि नहि जीवन में की करबै, कोनो उद्देश्य नहि छै, निरुद्देश्य छियै। आब एहिसँ बेसी सही बात छै। एहिसँ बेसी की करबै? पहिले पान खाओ अहाँ। आब तऽ खेबे करबै, आ पाइ देलियै तऽ खेबै ने, हैया। नहीं देवे तो चलते। ओ भाईजी, आप किस नहीं भागे, आप वीडियो खत्म, बहुत सारा।